होदन में मिलल कनिया एकरा बनेबै रानिया होदन में मिलल कनिया एकरा बनेबै रानिया कनिया मिललिया झकास त लागै छै बबाल गर्दा मचा देतै ना कनिया मिलल छै बबाल त लागै छै झकास गर्दा मचा देतै ना। किए हमरा संगे जे है अहाँ के बड़ सुख भेटत बुझलहुँ। कियाकि जे है पंडित जी के जे बेसी बुझियौ जे लोक सब बहुए दान करे है गौ दान कम करे छै बुझलियै आ बहु दान ज्यादा करे है। लेकिन की कहै छी दुर्भाग्य के बात ई है बुझलहुँ कि जखने दान में से कोनो कनिया के लऽ जाइ छी आइ आ कि छाड़ा सब गाँव घर के टपोरी सब जे छै की करे है बहुए के लऽ के भागि जाइए। तऽ हमरा ने लऽ के भागि जेतै। नहीं नहीं अहाँ के केना भागे देबै यै हमरा डर लागैया। अपना घर पर जे पूरा ग्रिल त्रिल लगा के बुझलियै फरकी लगा के आ तब यहाँ के अंदर में राखब। अच्छा आ ताला कुंजी मारि देबै चाबी अपने घर में रखबै। हाँ चल दोस्त। हाँ दोस्त। हाँ दोस्त कहलियो पैसा कौड़ी सब खत्म भ गेल हन एगो रुपैया साँझ में के केना करबी रे हमरा त ओहि बात से टेंशन में हम छियो बैठल एता पे। अरे तू टेंशन कथी ला लै छा यहाँ पे जहाँ पे मनसुखा रहता वहाँ पे टेंशन लिए के जरूरत नहीं छौ। तू त अलुआ ना काम करे छी खाली टेंशन लै छै हमरा की रे दोस्त। पिछले बार भी हमरे तरकीब आती काम आयल छलो आइयो बार हमरे तरकीब काम एतो। पिछला बार एगो पंडित जी के जे अथी बहुत दान क के जाय छले ल के ओकर बोक त हमही ने गायब केलिए रे। हम तोरा कहलियो आहा अकेले तू गायब कर ले चल ओमे त सब गोरा के सहयोग छले न रे। दिमाग के कर छले दिमाग के कर छले कते नीक अपना काज करे छी कि उ पंडित जी बहु दान करवा के कतौ से लावे है आ अपना आर कतौ और जाके दऽ दै छै जेकर बहु मरल रहे है जेकर बहु उड़ल रहे है आ जे दान केने रहे ओकरा से जाके बेच दै छी आ पैसा कौड़ी ल लै छी। लेकिन एक नंबर बिजनेस है अपना आर के पैसा देखना मालो मार लै छियै आ माल फाइयो लूट लै छियै है ना। कहलियो हां आइ पंडित जी फेर कतौ गेलो हन भोरे भोरे। हां भोरे भोरे जाय देखलियो ढोरबा पंडित जी के जाय देखलिए छल हम। हां आई फिर लगे है कहीं बहुत दान क के लाबत होते केकरो न केकरो। अरे कनिया ये कनिया अहाँ के पैरक पैजनिया अरे कनिया ये कनिया अहाँ के पैरक पैजनिया अरे पैरक पैजनिया यहाँ के कमाल करैया कनिया ये कनिया अहाँ के पैरक पैजनिया। कोई कीमत में जे है अहाँ के हम नहीं खो सकै छी का बुझलहुँ। बढ़िया से घर पर ढाठी फरकी लगा देबै ताला मारि कऽ आ चाबी अपने पास में रखबै का कियाकि गाँव घर के छड़ा छपाती सब ततेक लूहा है चोर बदमाश सब है जे की करैया लबै छी बहुदान में से आ एतऽ से उठा कऽ पार कऽ दै है। हम अहाँ के जे है कोनो कीमत पर नहीं छोड़ि सकै छी का कोनो कीमत पर नहीं। आइरो तोरी के जे बात के चर्चा के लिए दोस्त आ देखली उहे भेलै ना देखली हाय यार मगरुआ मगरुआ रुक जो रे बच्चा के दाम कम रे तोरी बहिन उठ ना के भाग जेतै। अरे कोन बच्चा के दान कऽ देलकै दान जे है बच्चा नहीं है क क लाबै छी भुटिया मोगी है भुटिया मोगी देख एक साल का बच्चा है सरवा तू दुनु यही रह गड़बड़ा देबी नहीं त हमरा हमरा पकड़े ठीक है जल्दी आइए। कते दूर जेबै अब कन के दूर है कन के दूर। हां कन के दूर है कन के दूर चलू ना। अरे एते दूर चल जब जलियै तब कन के दूर चले में की दिक्कत है का है ना। अरे कोनो दिक्कत है हैं आय बुझियो ये बजा किया अरे थोड़ी में कहाँ गेलै हमर कनिया या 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 ये सरवा सब की करैया जब बहु हम दान में लबै छी उठा उठा के यहाँ तो फिर आर कऽ दैया भगबे नहीं तू ऊपर भगबे नहीं। अरे बाप रे बाप हे भगवान इहो बहु हमर हाथ से चलि गेल इहो बहु हमर हाथ से चलि गेल। ई गाँव घर के इच्छा पर छड़ा सब जे लबड़ा लुच्चा सब एकटा बहु के नहीं रहे देला। आइ जाइ है जजमान सबसे उठा उठा के लबै छियै आ ई सब रास्ते पेरा से लऽ कऽ भागि जाइए। ई छोट खुटी के बाउ छलै, कहलियै एकरे लऽ कऽ हम जे बैतरनी नदी पार करब, आ से देखियौ शौख में सोहरिया केला के तरकारी कऽ देलक खरहुबा सब। पीले पीले ओ मेरे राजा, पीले पीले ओ मेरे राजा। गांजा पिया देलियै की? गांजा पियली ने साला एक फिल्टर गांजा एक फूक मारे ताकि चढ़ जाओ तोरा। ए सार तोरो पी जेबो। हां हां, जे दिन से पंडित जी के भुटिया करिया के गायब के लिए तै दिन से पंडित जी नहीं दिखाई दे छो। आखिर में पंडित जी रहे कत रे? ये कहां गेलौं ये पंडित? कथी कहै छथिन? घरे में घुसिया लो, हथौड़ी लाउ ना। हथौड़ी लाबे त गेल छलियै। हर की ठीक कर रहल यै हन, अहाँ के सब व्यवस्था लगा के हम कतौ जायब, बुझलौं की नहीं? साँझ में एक आदमी के पास सत्यनारायण भगवान के पूजा में जाके है, बुझली? ताहि दुआरे हम जे फरकी लगा के तखने जायब। कियाकि जे हम जे समस्या झेल चुकल छी पहिले, से नहीं चाहे छी फेर से झेली हम। सरवा सब एको गो बहू के हम जे लबै छी दान में से उठा उठा के, आ कोनो ने भोग हो जे अहाँके। आइयो पंडित जी, आइ साँझ में माँ के त खाना नहीं बनाब? राखू, खाना किया नहीं बनेबै? घारी खेबै हम। एबै लेट सेट ना, लेट सेट एबै। हाँ हटो। हाँ पूरा नाप के भ गेलै। आब एहि फरकी में है ना लोक अंदर जा सके है ना बाहर आ सके है। अयो पंडित जी, त हम बाहर नहीं निकलबै? बुझियौ रे, यहाँ निकल सकै छी, बाहरी लोक अंदर नहीं जा सके है, ताहि दुआरे ने फरकी लगलियै हन। त अहाँ बाहर रहबै सब दिन? लाउ लाउ मोटा लाउ, हम जजमानी में जा रहल छी। लाउ मोटा, मोटा में पतरा उतरा सब चीज रखल है, लाउ। आ हे आई फरकी के अंदरे रह, ठीक छै? कोई छड़ा मर्दवा सब एतै नौकरा से बतियाब, नौकरा से कुछ कोनो बात सुना, बुझली कि नहीं? ठीक छै, घरे में रह, कह खोलब नहीं खोलब, ठीक है है ना? हां नहीं खोलबे, ठीक है, ठीक है, चलै छी हम। ठीक है जाओ। गेदैया गेदैया पंडित जी कते सक्की है, फटक लगा के चलि गेलै। ई सुनसान अंगना में हम अकेले केना रहबै? आँय गेलै सत्यनारायण भगवान के पूजा करला, कखनो अतै नहीं अतै, अकेले रहबै हम ऐसे बा। एते गर्मी में जाइ छियै आराम करला ताले। हाँ यह है पंडित जी के घर की? हाँ ये है पंडित जी के घर। चुपके से ज्यादा शोर शराबा नहीं कर, ठीक है? कछुआ, हाँ तू ज्यादा शोर शराबा नहीं करिया, ठीक है? नहीं तो बनल बाल में माल बिगड़ जेतो। बन जेते न मजा, एकदम मजा बन जेते। आखिर पंडित जी घर पर किया रहे है? कहीं तबियत उबियत नहीं खराब हो गेलै बेचारा के की? चल देखभाल कर लै छी, किया त गांव घर के भेलै न रे, कितनो कुछ भ जेतै ओकरा, हम तू नहीं देखभाल करबी त के देखते? पड़ोस के थोड़े अपना आर के कर्तव्य है देखभाल करे से तू जानबे करे छी। चल चल। अरे की भेलो रे? की भेला? मंगरुआ मंगरुआ। हाँ इधर आ इधर आ इधर आ। तू कहली अंगना में कोई नहीं होते, देखी कथी है के हमरा बुझायो फिर पंडित जी अथी गौदान छोड़ के बहुदान क के एलै हम। सही बात, चल मौका के फायदा उठा। मर केना देबी केना देबी? फरकी तोड़ ना, तोड़ भी कथी है खोले छै। दोस्त आइ तक नहीं देखली छल एहन कनिया के, पंडित जी के प्रथम बार देख रहल छी एहन कनिया के। ल गेलियो ना भुतिया त कनिक बचले, ओकरा ज्यादा पैसा नहीं मिले अपना सब के। ई त नमहर छोड़े। भौजी कोई नहीं कोई नहीं कोई नहीं, हम सच्ची हम सच्ची। काकी काकी के छियै? हम आगे दियोर लागब, दियोर लागब, दियोर लागब। हम अहाँ के चाची लागब। चाची ये चाची ये चाची ये चाची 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 हम केकरा पे ताकी चाची त केकरा पे ताकी आय अहाँ सब केना चले गदैया गदैया ई सब त हमर फरकी खोल देनी है कन। अरे केहन केहन ताला हम सब तोड़ दै छै त फरकीए छले। ये बैठ ओने क्या करै छै हमर पंडित जी कहलखिन हां ने ककरो अंदर आबे देबेला ने गेट खोलेला अहाँ सब त हमर फरकीयो तोड़ दार के पंडित जी के गोली मारू। अहाँ एते जवान छी सुंदर छी आ बुढ़बा पंडित जी पे की मिलत हो आय ओकर त उम्र भ गेलै आब कचरी पे जा रहा अब कोना कचरी खेतै से कहता पचबो नहीं करते होगा पंडित जी के। हमरा सबके देखिए गबरू जवान छियै जवान आबै छै एकदम फुल कहलिए हे क्या कर छियै शांत रहो ना शांत रहो ना दिमाग नहीं है अहाँ सबके की और पंडित जी शादी करके लखिन हमरा त हम पंडित जी के घर आयल छी त पंडित जी बूढ़ रहो चाहे जुआन रहो कोई से कोन फर्क पड़े वाला छै। अरे फर्क केना नहीं पड़तै केना नहीं पड़तै आय कहाँ अहाँ 16 वर्ष के आ कहाँ उ 56 वर्ष के मैच करे है। कहली हमरा आर के देखियो त कम छियै पंडित जी से बोलो डाल दै छियै। ई बात त सहीए कहै छक्को मारि दै बैठू बैठ के बैठू देखू उ भेलै बूढ़ सूढ़ आ कहाँ हम सब भेलियै हट्टा कट्टा। हां उल्लू के पट्टा ओकरा पे रहबै त अहाँ के गुजारा नहीं होय वाला है। हमरा आर के जे जे अहाँ कहबै से पूर्ति करे एकदम। अरे 2 किलो तीनों से शादी करबा नहीं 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 अहाँ के जेकरा जे पसंद है। देखू हम रोज उठौना 2 किलो के दूध लेबै 1 किलो हम पीबै 1 किलो अहाँ के देबै। हम अहाँ के रोज 5 किलो के खस्सी लाबै छियै घर पे अहाँ 3 टाइम खाओ 4 टाइम खाओ ओइला हम एको बार नहीं बोलब। धरफर धरफर में जे मोबाइल घर पर छूट गेलै जजमान के कथी से फोन करबै आइ कथी से फोन। अरे तोरी देख देख फरकी ओना का लगा देना है लेकिन फरकी नीचा में खसल है का की मन लगे है। अरे तोरी में यह छत्ता छड़ा सबके काम है यह छड़ा के सबके कारनामा हौ जब बाऊ के हम जाए दान में उठा उठा कर ले लिया सब टाका तू ही फरार केला है तू ही सब मिलकर अरे हम सब फरार कर लिया हम सब कहाँ फरार कर लिया। पंडित जी यार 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 दादा पंडित जी हमने हमने अहाँ के बहु शपथ अहाँ के बहु शपथ हमने के लिए खाए हमर शपथ खाब अहाँ सब सरवा हमर शपथ खबै यह सरवा सब जे है हमरा शौक में सोहारिया केला के तरकारी कह लै है मंगल सर का पंडित जी हमने उ छोड़ा छल मंगलुआ मंगलुआ मंगरुआ रहै बंगरुआ सार सब हमरे नाम तू सब लगबै छै सार खोपी सब एक साथ आ नाम हमरे लगबै छै सार सब उ सरवा कत गेल कत गेल छोड़ी तीन गो छलै का एगो छलै कत गेलै कत गेलै एगो चलि गेलै चलि गेलै हां। अरे तोरी में देखा आई चौकी तो न घुसियाला आई ठीक है निकाल सरवा निकाल आई गुजना नहीं तो बोंग निकाल दो गुजना नहीं सरवा कह के हां या साला या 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 हां या सब के हम जे है ऐ ई की करै छियै यो की करै छियै? अरे हम सब त आयल छली दही चूड़ा आम लैला अहाँ से जे जजमानी क के कतौ से आयल होबै उहे खाइ ला आयल छली। दही चूड़ा आम नै? हां दही चूड़ा नहीं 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 दही चूड़ा लाबे आयल छली सब छरखानी कर छला हमरा। नहीं काकी हम कुछो नै कहै छी नहीं काकी तेरा सलामत हमरा एहन भर गांव में भोला भाला नहीं है कोई कोई नहीं नहीं हो। अब ये पुलिस के फोन लगबै छै। पंडित जी पंडित जी पुलिस नहीं पुलिस नहीं है पुलिस नहीं अरमान से किडनैपर में फंसा देबो। नहीं हम कुछो नहीं के लिए का काम नहीं के लिए जिंदगी भर के लिए हमरा आर के ऐसे पहले हमरा कतक बहु गायब भ गेल तो ए सब के कारनामा हो ना हम यार नहीं। यो पंडित जी पुलिस के ए है माफ कर दिया। यो पंडित जी हेलो हेलो दरवाजा जी। हां हां दरवाजा जी बोल रहे हैं। आप कौन बोल रहे हैं? कहलौं कि हम ढोरापुर के पंडित जी बोले छी ढोरबा। अच्छा अच्छा ढोरबा पंडित जी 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 कहिए क्या बात है? जल्दी से आओ तो हमरा घर पर। क्या हुआ है? चोरी हुआ है कि डकैती हुआ है? अरे 3 गो आतंकवादी मेरे घर में घुस गया है। क्या? हाँ अच्छा ठीक है, आप वहीं पे रहिए, हम आ रहे हैं, जल्दी से आइए। यो पंडित जी ये की के ले सब इल्जाम तो मगर आतंकवादी किया कह दे यो आतंकवादिया है तुम लोग, आतंकवादिया है। यो पंडित जी अखनी हम जब वक्त पर नहीं आते तो इहो बहु के तुम लेके भाग जाता। हम ले काकी काकी के भाग जती। यो पंडित जी ई हमरा की कहै छला, पंडित जी त मरे वाला छै, ओकर एगो गोर त कबूर में छै, अहाँ ओकरा से बियाह करम त जल्दी मुस्माइत हो जाए। सही बात, सही बात। अखने मरबौ रे, अखने मरबौ। हां नहीं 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 हम उले कहत ले सबके बाप कहां बम फटा, किधर बम फटा, किधर बम फटा, कहां बम है, कहां बम फटा? बम फटा नहीं, फट जाता। अच्छा फट जाता। हाँ। कहां पर है बम? बम तीन गो आतंकवादी घुस गया मेरे घर में, अब बम के उठा के लेके भाग जाता, लेकिन हम जो एंट्री कर गए। अच्छा हाँ। कहाँ है आतंकवादी? हैया है, हैया है, याद रखिए। अरे तीनों झूमर खेल खेल रहा है, यही छोटा आतंकवादी है तीनों। अच्छा इस सब का मकसद क्या था, किसको मकसद क्या कहते हैं इंस्पेक्टर साहेब? मकसद कुछो नहीं छले, हम तो दही चूड़ा आम खाए ला आयल छलिए, कुछो नहीं मकसद है सरकार। आम मांगे ला आयल लिए, अभी आम टुकले हैं, आम अभी सही से पकवा नहीं किया है, कहाँ से तू आम खाएगा? अरे मार्केट में आवे ना, जजमानी में मिले छथिन ना। एकरा मकसद क्या है जब पता है आपको? क्या आप तो जानबे करते हैं कि हम पेशे से पंडित जी हैं। हाँ वो तो लग ही रहे हैं, इसलिए हमको दान में जजमान जो है क्या क्या नहीं देता है। गौदान कोई करता है, कोई बहुदान करता है, कोई जमीन दान करता है ना? हाँ वो तो है। तो हमारा अक्सर दान में जो है बहुए लोग दे देता है। अच्छा, क्योंकि महंगाई का जमाना है ना, तो बहू को लोग प्रतिपाल नहीं कर पाता है, इसीलिए बहू को दान में दे देता है ना? तैयार गौ दान छोड़ के आजकल बहु दान करने लगा है। हाँ हाँ। अरे क्या युग आ गया, क्या जमाना, घोर कलयुग, घोर कलयुग आ गया। अरे क्या वो नहीं है। हाँ। ऐसे पहले कत्ते बहू आया मेरे पास। हाँ। और सबको यह सब फिरार किया है। अच्छा। होता क्या है, लेके जाता है यहाँ से। हाँ। गाँव घर में जरा पास बहू नहीं है, बहू छोड़ के भाग गया है, बहू उड़ेर के भाग गया है, उसको जो है सस्ता सुविधा में बेच देता है। तो पुण्य का काज करा देता है। ये तीन पुण्य का काज करे छे ना। और उस पैसा क्या करता है, गांजा पीता है, भांग पीता है। अच्छा तो यही चोट्टा सब है ना? यही यही। शांत रहिए, अभी फोन रहिए। तो ये चोट्टा सब जो है इसके लिए यहाँ पर आया था ना? हाँ हाँ। ये अभी जो है फिलहाल जो है 1 महीना हुआ है शादी किए हुआ। हाँ हाँ हाँ। यानी सबका जर यही है। हाँ यही जर हुआ। देखिए पंडित जी, चीनी पर ना छुट्टी लगता है, इसीलिए हम चीनी को यहाँ से ले जा रहे हैं हमेशा हमेशा के लिए। इंस्पेक्टर साहब ये क्या बोल रहे हैं? देखिए यहाँ से कैसे ले जाइएगा, ये तो मेरी पत्नी हुआ ना। सुनिए ना, आपके घर पर ही रहेगी तो छोटा सा फिर कभी ना कभी आ ही जाएगा। हाँ। इसीलिए इसको ले जा रहे हैं अपने थाना में, वहीं पे रखेंगे। 2 लीटर का दूध ले रहे हैं, काजू ले रहे हैं, किशमिश ले रहे हैं, बादाम छोहरा सब खिलाएंगे इसको, खिला करके मोटा रखेंगे, वहाँ पे रखेंगे, वहाँ पे रखेंगे, आपको दिक्कत भी नहीं होगा, आई चोर उचक्का सब आपके घर में भी नहीं आएगा। इसीलिए हम इसको लेकर जा रहे हैं, समस्या को ही जड़ से खत्म कर देंगे। हम नहीं जाएंगे। अरे चलो इंस्पेक्टर साहब, तू सब चला वह बात हम कहलिए पुलिस वाला अयलै तकरा सबके पकड़ के लऽ जेतै, आ से देखियौ पुलिस वाला की केलकै, छा सबके छोड़ि कऽ हमरा बौएके लऽ कऽ चलि गेलै। बुझियौ दर्शक बंधु, एना कहीं भेलै हन? आँय यौ सरकार, दानमे कोइ देलकै, गौदान नहि कऽ कऽ बहुदान केलकै। आ सेकर लऽ लऽ कऽ हम अबै छली आ छा सब लऽ कऽ फिरार कऽ दै छै। अब इहो अन्तिम बहु जे हमर बचल छलै, चाहलियै एकरे सङ्गे जे है जिनगी निवारण करबै, आ से देखियौ ओकरो उठा कऽ पुलिसवला लऽ गेल इंस्पेक्टर साहब, शौकमे सोहारी कऽ देलक, भोग विलास नहि केली। आइ एनो कहीं होइ है कहियौ।